पुनः बिहार में वएह स्थिति भऽ रहल छै जे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मुख्यमंत्री बनबाक लेल मुख्यमंत्री पदसँ इस्तीफा दऽ कऽ मुख्यमंत्री बनऽ जा रहल छथि। तमाम तरहक अटकलबाजी के बीच में एकटा सवाल ई अबैत छै जे अगर नीतीश कुमार के मुख्यमंत्री बनबाक छलनि या नीतीश कुमार के मुख्यमंत्री बनबाक छनि तऽ फेर एतेक टा के नाटक किएक? 1.5 साल पहिले, लगभग 17-18 महीना पहिले अगस्त में जखन 2022 में ई सरकार बदललै तऽ ओहि दिन जखन हम वीडियो बनेने रही तखन राष्ट्रीय जनता दलसँ संबंधित जे लोक सब छथि ओ बहुत रास गारि पढ़ने रहथि हमरा जे नीतीश कुमार एम्हर एलै तऽ एहि बभना रिपोर्टरके दिक्कत भऽ रहल छै। हालांकि आइ जे छै से एहि वीडियोके देख कऽ उएह राष्ट्रीय जनता दलके जुड़ल जे समर्थक सब छथि ओ वाहवाही करतथि। तऽ कुल मिलाकऽ नहि एहिठुनका जे राजनेता छथि तिनकामे कोनो नैतिकता बचल छनि और नहि जे ओहि राजनीतिक दलके समर्थक सब छथि तिनकामे कोनो नैतिकता। एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे सबसँ बेसी सफर कऽ रहल छै, जे सबसँ बेसी प्रताड़ित भऽ रहल छै ओ छै मिथिलाके जनता, ओ छै बिहारके जनता। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। पूरा बिहार एखन कोल्ड वेवसँ जे छै से त्रस्त छै, कही जे ग्रसित छै, अर्थात जे शीतलहरी छै ओ अपन पराकाष्ठा पर छै, अपन चरम पर छै। ई तऽ भेल मौसमके हाल, मुदा बिहारक जे राजनीतिक सरगर्मी छै ओ एहि शीतलहरीमे एकटा कहि सकै छी जे घूरके आगिके जे तपिश छै, जे गर्मी छै, तकर एहसास करा रहल छै। 16, 17, 18 महीना पूर्व जे छै से जखन एनडीए टूटि कऽ एहिठाम पुनः महागठबंधन बनलै तऽ ओहि दिन हमसब एकटा वीडियोके शुभारंभ केने रही और ओहि वीडियोके शुभारंभ एहि तरह केने रही जे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मुख्यमंत्री बनबाक लेल मुख्यमंत्री पदसँ त्यागपत्र दऽ कऽ पुनः मुख्यमंत्री पदके शपथ ग्रहण करबाक लेल जा रहल छथि। कमोबेश 18, 17, 18 महीना के प्रतीक्षा के बाद पुनः बिहार में वएह स्थिति भऽ रहल छै जे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मुख्यमंत्री बनबाक लेल मुख्यमंत्री पदसँ इस्तीफा दऽ कऽ मुख्यमंत्री बनऽ जा रहल छथि। तमाम तरहक अटकलबाजी के बीच में एकटा सवाल ई अबैत छै जे अगर नीतीश कुमार के मुख्यमंत्री बनबाक छलनि या नीतीश कुमार के मुख्यमंत्री बनबाक छनि तऽ फेर एतेक टा के नाटक किएक? हालांकि भारतीय जनता पार्टी के तरफ से ई कहल गेलै जे नीतीश कुमार के लेल तमाम तरहक जे भारतीय जनता पार्टी या एनडीए में अयबाक जे रास्ता, जे दरवज्जा छै ओ पूर्ण रूपेण बंद भऽ गेलै। लेकिन अपना सब जनै छियै जे प्यार और लड़ाई में, युद्ध में सब किछु जायज छै, तऽ खास कऽ जे राजनीतिक लोक छथि या राजनीतिक दल के जे लोक सब छथि या राजनीतिक दल के जे विचारधारा छै ओहिमे हमरा लगैए जे नैतिकता नामक कोनो चीज कतहु नहि रहि जाइ छै। सिर्फ ई एकटा ओहन तरहक बात भऽ जाइ छै जे हाथीके दूगो दाँत, खायवला दाँत अलग, देखाबैवला दाँत अलग। 1.5 साल पहिले, लगभग 17-18 महीना पहिले अगस्त में जखन 2022 में ई सरकार बदललै तऽ ओहि दिन जखन हम वीडियो बनेने रही तखन राष्ट्रीय जनता दलसँ संबंधित जे लोक सब छथि ओ बहुत रास गारि पढ़ने रहथि हमरा जे नीतीश कुमार एम्हर एलै तऽ एहि बभना रिपोर्टरके दिक्कत भऽ रहल छै। हालांकि आइ जे छै से एहि वीडियोके देख कऽ उएह राष्ट्रीय जनता दलके जुड़ल जे समर्थक सब छथि ओ वाहवाही करतथि। तऽ कुल मिलाकऽ नहि एहिठुनका जे राजनेता छथि तिनकामे कोनो नैतिकता बचल छनि और नहि जे ओहि राजनीतिक दलके समर्थक सब छथि तिनकामे कोनो नैतिकता। एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे सबसँ बेसी सफर कऽ रहल छै, जे सबसँ बेसी प्रताड़ित भऽ रहल छै ओ छै मिथिलाके जनता, ओ छै बिहारके जनता। एहि तमाम तरहक चीजके बीचमे लगातार खबरि आबि रहल छै जे शिवानंद तिवारी कहि रहल छथिन जे मुख्यमंत्री हमरा सबके भेंट करबाक अवसर नहि देलनि। भोरमे 26 जनवरी के कार्यक्रममे उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव देखाइत छथि, लेकिन साँझ होइत होइत जे छै से हाईटी के जे पार्टी छै, अर्थात महामहिम राज्यपाल जे गणतंत्र दिवस के साँझमे जे पार्टी दै छथिन ताहि पार्टीसँ ओ नदारद रहै छथि। तेजस्वी यादवके कुर्सी पर जे स्टीकर रहै छै तकरा हटा कऽ ओहिपर अशोक यादव, माफ करब, अशोक चौधरी बैसै छथि। तऽ बहुत तरहक डेवलपमेंट होइ छै। फेर एहन तरहक बात अबै छै जे जनता दल यूनाइटेड के किछु विधायक आरजेडी के संपर्कमे छै, तऽ दोसर दिस ई खबरि अबै छै जे कांग्रेस के 10टासँ बेसी विधायक भारतीय जनता पार्टी के संपर्कमे छै। सूत्रसँ एहन तरहक खबरि अबै छै जे राष्ट्रीय जनता दल जीतन राम मांझी मांझी अर्थात हिंदुस्तानी अवाम मोर्चा के जे अध्यक्ष छथि, जे सर्वे सर्वा छथि, जीतन राम मांझी पूर्व मुख्यमंत्री के मुख्यमंत्री प्रोजेक्ट करबाक बात कहि रहल छै। तमाम तरहक चीज के बीच में जे एनडीए के घटक दल लोक जनशक्ति पार्टी रामविलास, तै दिससँ चिराग पासवान जे कि लगातार मुखालफत करैत रहलखिन हेँ नीतीश कुमार के, हुनकर बयान अबै छनि जे चूँकि गठबंधन में सबसँ पैघ जे पार्टी छै भारतीय जनता पार्टी छै, भारतीय जनता पार्टी के की स्टैंड रहै छै ओहिके बाद हम अपन जे हमर जे कुछ जे किछु चीज निकलि कऽ अतै से ताहिके बाद निकलतै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे सवाल एहिठामसँ दूटा उठै छै। जँ एनडीए के संगे नीतीश कुमार छलाह है तऽ हुनकर मुख्यमंत्री पद पर तखनो कोनो खतरा नहि छलनि। एखन जे हाँ एहिमे जरूर छै जे एहन तरहक ख्याल खबरि अबैत रहलै जे ललन सिंह के लऽ कऽ पार्टी अपदस्थ करबाक जे छै से तैयारी चलि रहल छलनि, चाहे कथित रूपसँ एहन तरहक खबरि रहलै जे लालू यादव एहन तरहक चीज कऽ सकै छलथि हेँ। तेजस्वी यादवके मुख्यमंत्री प्रोजेक्ट करबाक लेल लगातार नीतीश कुमार पर दबाव देल जाइ छलनि। एम्हर एनडी गठबंधनमे हिनका संयोजक पद नहि भेटलनि ताहिसँ ओ नाराज चलि रहल छलथि। लगातार जनता दल यूनाइटेड के चाहे ओ मुख्यमंत्री नीतीश कुमार के तरफसँ होइ या फिर संजय झा के तरफसँ होइन या फिर विजय चौधरी के तरफसँ होइन, लगातार एम्हरसँ ई बयान अबैत छलै जे सीट शेयरिंग कमसँ कम जे छै से बिहारमे ई चीज फाइनल भऽ जाय जे कतेक पर के लड़तै नहि लड़तै। पिछला बेर 17-17 के एकटा सहमति भेल छलै भारतीय जनता पार्टी और जनता दल यूनाइटेड के बीचमे। 17 सीटमे सँ जनता दल यूनाइटेड के 16टा जीत भेटल छलै। ओहि जगह पर कतहु ने कतहु पेच फँसि रहल छलै। तऽ एहि तमाम तरहक जे राजनीतिक नफा नुकसान छै, एहि नफा नुकसान के बीचमे जे सबसँ बड़का सवाल छै जे आखिर एम्स किएक लटकलै। ई 18 महीना के गुनाहगार अगर डीएमसीएच में एम्स के बनबाक पूरा माटि भरा रहल छलै, पुनः आइ उएह गठबंधन में ई सब आबि रहल छथि या आबि सकै छथि, लेकिन आखिर ओ एम्स किया 18 महीना? जँ एम्स वएह ठाम अगर काज होइत रहितै तऽ एम्स जे छै से 18 महीना आगाँ चलि गेल रहितै। डेवलपमेंट जे छै से एहिठाम 18 महीना किया पाछाँ चलि गेलै? जखन उद्योग मंत्री शाहनवाज हुसैन छलथि हेँ तऽ ताहि जगह पर एथेनॉलसँ लऽ कऽ बहुत रास काज जे छै से बिहारमे भऽ रहल छलै, ओ तमाम जे काज छै ओ ठंडा बस्तामे चलि गेलै। और सबसँ बड़का बात छै जे 18-18 महीना पर अगर सरकार नीतीश कुमार बदलता, चुनाव लड़ता, ओकरा संगे चलि जेता, ओकरा संगे चुनाव लड़ता, ओकरा संगे चलि जेता, एकरा संगे, तऽ एहि तमाम तरहक अस्थिरताके बीचमे जे सबसँ बेसी हैम्पर होइत छै ओ एहिठुनका जनता छै, ओहिठुनका डेवलपमेंट छै। आखिर एहिठाम कोनो इन्वेस्टर केना औतै? अगर बुझल छनि नीतीश कुमार के जे लालू यादव या लालू यादवसँ समर्थित जे लोकसब छथि तिनका विरोध पर हमर राजनीति जे छै से शुरू भेल, तऽ फेर ओहिठाम किएक चलि जाइ छै? तऽ कुल मिलाकऽ बात इएह छै जे अपन कुर्सी साधैके चक्करमे लगातार बिहारके संगे ई राजनेता सब, ई राजनीतिक दल सब मखौल उड़ा रहल छथिन। और एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे पिसा छै रहल ओ बिहार पिसा रहल छै, ओ मिथिला पिसा रहल छै। जे डेवलपमेंट हेतै ओ लगातार अपने लोकनिक सोझाँ आबिए रहल अइ, लेकिन एहि तमाम कड़कड़ाइत जे ठंड छै, एहि ठंडमे, शीतलहरीमे जे चीज निकलि कऽ, जे तमाम चीज निकलि कऽ आबि रहल छै ओ अपने लोकनिके लेल लऽ कऽ सोझाँ लऽ कऽ अबैत रहब। लेकिन फिलहाल जे बात छै ओ बात इएह छै जे पुनः मुख्यमंत्री बनबाक लेल मुख्यमंत्री पदसँ इस्तीफा दऽ कऽ नीतीश कुमार पुनः एक बेर जे छै से मुख्यमंत्री पदके शपथ लेबाक लेल तैयारी कऽ चुकल छथि। 28 तारीखके जनता दल यूनाइटेड के समस्त जे नेता सब, जे प्रतिनिधि सब छथि तिनकर बैसार छनि। भारतीय जनता पार्टी सेहो फुकि फुकि कऽ लगातार डेग उठा रहल छै। लेकिन तमाम तरहक चीजके बीचमे अहाँ बस ई सोचि मात्र सकै छियै जे आखिर बिहारमे की भऽ रहल छै। लगातार सुर्खीमे बनल रहैवला बिहार और पुनः जे छै से एक बेर ई सुर्खी अपन बटोरि रहल छै। तऽ बनल रहू हमरा सब संगे और जे कोनो राजनीतिक घटनाक्रम छै एहिके जे अपडेट छै ओ लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।